भगवान पानि दहक ने हौ भगवान, किया रूसल छहक हौ भगवान। हम छी मनोज कुमार, नया ब्लॉग में एकटा फिर से अहाँ सबके हम स्वागत कर रहल छी। देखै छियै बाढ़ के हाल, कतौ पानि नजर नहि आबै छै। जुलाई के महीना छै, एक रत्ती पानि के दरस नहि है कतौ। की करतै किसान तऽ कतौ के नहि छै। सुखजोत भेल हन बगल में, देख लियौ, बहुत बुरा स्थिति है। जाहिमे ठाढ़ छै देखै छियै, ओहो सुखल छै पूरा। की करतै, सुखजोत भऽ रहल है, किसान परेशान छै, नेता सब मालेमाल छै। किसान तऽ मरिते एलै हन, मरिते रहतै, ओकरा के देखनाहार छै। देखियौ खेत के हाल देखाबै छी अहाँके, सुखजोत केहन भऽ रहल है से देखियौ। सूखा पड़ि गेलै यौ, बिल्कुल कहू। आइ 19 तारीख छै, 10-15 दिन पानि नहि हेतै तऽ खेती भऽ जेतै चौपट। जकरा सबके बोरिंग छै से सब पटेलकै हन, ओ सब रोपलकै हन, जकरा नहि है से कतऽसँ रोपतै। सबटा खेत सुखजोत होइ छै, देखियौ पूरा सुखजोते है। ई जुलाई महीना में धान रोपनी के समय में ई हाल देखियौ, पूरा एकदम देखियौ सुखजोते। की करते किसान सब, खेत के तो सुखल है, एक मिसिया दरस नहीं है पानि के। पानि तऽ भगवान होइते नहीं है। देखियौ पूरा आकाश पूरा नीला नीला है सौंसे, कतौ बादल देखै छियै लागल है, कतौ पानि होय के नाम नहि लै छै। आइ 4-5 दिन से देखियौ तऽ हम तेहन रौद निकले है जकर कोनो जवाब नहीं है। बड़ी खतरनाक रौद निकले छै, ऊपर से उमस भरी गर्मी, गर्मी बड़ा तकलीफ देह छै। पानि होय के तऽ नामे नहि लै छै, साफे नहि। देखियौ प्योर सुखजोत भरल ने खेत सबमे, कतौ देखै छियै सबसे बिया छिटल है, रोपाइ तऽ पैसा साफे नहि कतौ भेल है, बड़ी दिक्कत है। और सब कहियौ यौ सरकार, की भऽ रहल छै यौ सरकार। सुखजोत भऽ रहल छै यौ सरकार। बिल्लो रानी कहो तो अभी जान दे दूं। खेत के हाल सुखजोत केना भऽ रहल छै यौ सरकार। पानि के दरस नहि छै, केना हेतै खेती यौ सरकार। सुखजोत भऽ रहल छै यौ सरकार। देखियौ सौंसे यौ पूरा हाल, देखियौ सौंसे सुखजोत भऽ रहल छै यौ। की करतै लोक सब भगवान। भगवान पानिओ तऽ कम से कम दहक। भगवान पानि दहक ने हौ भगवान, किया रूसल छहक हौ भगवान। जल्दी से पानि दहक ने हौ भगवान। खेत सब जरि रहलै हन, बिया सब जरि रहलै हन, पानि के पता नहि छै हौ भगवान। जल्दी से पानि दहक ने हौ भगवान। चलू bye, tata, see you again. दोबारा फेर अहाँ सब बात करब हम, तब तक के देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। बाय बाय, जय मैथिल, जय मिथिला।